हमर मित्रवर, हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। यीशु मसीह में हम अहाँके नमन करै छी और अहाँके एहि प्रोग्राम में शामिल कऽ रहल छी कि परमेश्वर पिता के पवित्र इच्छा के द्वारा अहाँ बा हम एहि बातक अवसर पयलहुँ, एहि बातक सुखद आ नीक अवसर पयलहुँ कि हमरा सब प्रभुक वचनक मिल कऽ कऽ रहल छी। अपन अपन पृष्ठभूमि पर ध्यान राखियौ, यह थिक आजू के मनन के हमर विषय। अपन अपन पृष्ठभूमि पर ध्यान राखियौ। आब अहाँ कहबै यौ, ई पृष्ठभूमि की होइत अछि? पृष्ठभूमिसँ अर्थ भेल अहाँ कतऽ छलहुँ, अहाँ केहन छलहुँ आ कोन बातमे अहाँ मगन छलहुँ। आजुके पृष्ठभूमिके ध्यान दैत हम एहि बातक ऊपर अहाँके ध्यान करायब कि जे किछु काल्हि अहाँ छलहुँ, आजुक दिन जँ अहाँ वएह छी, तेकर मतलब इएह भेल कि अहाँके जिन्दगीमे कोनो परिवर्तन नहि आयल अइ। जरूरत अछि कि अहाँके जिन्दगीमे परिवर्तन आबैक, अहाँके जिन्दगीमे सुखद अवसर आबैक, जाहिसँ परमेश्वरक अहाँ बुझि कऽ अपन काजोके कऽ पाबी। एहिठाम ओ बतौने छथि कि अहाँके की करबाक अछि। एहिठाम ओ बतौने छथि अहाँके कोना कोना कऽ चलबाक अछि। दोसर कुरिन्थियो पोथी हमरा लोकनि पढ़ै छी 5:17 मे ओ लिख रहल छथि कि आब जे किछु छल सब किछु नवा भऽ गेल, पुरान सबटा गप बीत गेल। अर्थात यीशु मसीहमे आबैके कारणे अहाँके जिन्दगीमे सब किछु नव नव भऽ गेल अछि, सब किछु प्रभु नया कऽ देने छथिन। तहन हुनक एहि जागृतिमे बनल रहू, प्रभुक आशीर्वाद प्राप्त करैत रहू, जाहिसँ हुनका लागनि कि अहाँ हमर धियापुता आब हमर छथि, हमरा छोड़ि कऽ कतहु दूर नहि गेल छथि। एहिठाम एहि रीतिसँ एहि सान्निध्यतामे परमेश्वरके महान महिमाके अहाँ अपन जिन्दगीसँ देखा सकलहुँ हेँ, सिखा सकलहुँ हेँ, बता सकलहुँ हेँ। एहिठाम देखै छी पतरस बाजैत छथि 4 अध्याय 19 पदमे कि आब हम प्रभुक संगमे छी, हमरा केओ प्रभुसँ फरक नहि कऽ सकैत छथि। अर्थात प्रभुसँ हमर मिताई बढ़ि गेल, गहराई भऽ गेल दोस्तीमे, आब केओ एहि दोस्तीके कमजोर नहि कऽ सकैत छथि। हम अहूँसँ कहब कि अहाँ अपन दोस्तीके यीशुक संगे गहीर करैत चले जाउ, तकरा कमजोर नहि करियौ, तकरा एम्हर ओम्हर नहि करियौ, किएक तऽ प्रभुके प्रेम अहाँके सम्मुख औनाइ आरम्भ भऽ गेलै। एतद सम्पूर्णतामे इएह भेल कि प्रभुक संगे चलू, तहन अहाँ अपन पृष्ठभूमिके नीक कऽ सकलहुँ हेँ, तकरासँ बहुत किछु सीख सकलहुँ हेँ। एहिठाम जे पृष्ठभूमि छल तकरा अहाँ बिसरा दियौ, तकरा ऊपर अहाँ जोर नहि दियौ, किएक तऽ परमेश्वर पिता अहाँके महिमाके देख रहल छथि, अहाँके जानि रहल छथि, अहाँसँ किछु किछु बातक ओ सीखैके इच्छा कऽ रहल छथि। आब अहाँ कहबै यौ परमेश्वर हमरासँ नहि, नहि, परमेश्वर अहाँसँ ई देखऽ चाहैत छथि कि हुनका सङ्गे अहाँ बनल छी आ जे किछु बाजने छलै तकरा अहाँ कऽ रहल छी। एतद सम्पूर्णतामे प्रभुक इच्छा अहाँके जिन्दगीसँ निकलि कऽ सम्मुखमे आबि रहल अछि। इएह थिक परमेश्वर पिताके सान्निध्यता, इएह थिक परमेश्वर पिताके कृपा जे अहाँके सङ्गमे छल, अखनो छथि आ काल्हिओ भऽ सकैत अछि। इएह थिक प्रभुके कृपा, हुनक महिमा आ करुणा। एहिठाम प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथिन कि आब जे केओ हमरा लग छथि हुनका हम कहियो अपन डोरी परसँ नहि भगेबनि। ओ यूहन्नासँ गप कऽ रहल छथि आ हुनका सिखा रहल छथि कि आब जे केओ हमर छथि ओ हमर छथि, हुनका हम कहियो अपना लगसँ भगा कऽ अपना डोरीके अन्हार नहि करबै। परमेश्वरक डोरी सदिखिन इजोत अछि, इजोतमे रहतै आ हमरो सबके इजोतमे रहबाक अछि। एहि दुआरे परमेश्वर पिता हमरा सब गोटेके अपन धियापुता बनौने छथिन। आब तऽ अहाँ अपन पृष्ठभूमिके मजबूत कऽ सकलहुँ हेँ। कोना कऽ? तऽ परमेश्वर पिताके इकलौता पुत्र प्रभु यीशु मसीहक सङ्गे सान्निध्यताके बढ़ा कऽ। जँ अहाँ बढ़ा कऽ मजबूत कऽ लेबै तऽ परमेश्वर जरूर अहाँके आशीषित करताह आओर अहाँके महिमा बढ़ौताह, किएक तऽ परमेश्वरके महिमा अहाँके जिन्दगीसँ बढ़ैत अछि। आब आजुक मननके हम एहिठाम विराम दऽ रहल छी।